हम ममता कर्ण प्रणाम करै छी अहाँ सबके। दसम दिनक कथामे विदाइक भार सेहो छै, ओकरे कथा कहै छी, सुनल जाउ। बेटी जमायके विदा कऽ मैना किछु दिनक बाद विदाइक भार पठाओल। दही, केरा, खाजा, लड्डू, चूड़ा, ठकुआ, मालपुआ इत्यादि। महादेवके अतेक वस्तु रखबाक ने जगह छलनि आ ने घरमे खयनिहार छलनि। खूब लोक सभकेँ बजाय कऽ खोआओल आ कतबो बैनो-तिहार बाँटल किन्तु वस्तु सभ सधबे नहि करनि। भारसँ घर-आङन गन्हाय लगलनि। भारक वस्तु कोना सधत तकर उपाय सोचऽ लगलाह। एक गोटे कहल जे यदि यदि भरकनी, छुलाही, धुरखुर धय ठाढ़ि होयत तँ भण्डार सधि सकैत अछि। खोजि-पुछारि कऽ एकटा भरकनी, छुलाही ताकल गेल। ओकरा घुरखुर सटाय ठाढ़ कयल गेल। तखन भारक वस्तु सभ सधल। गौरीक ननदि। गौरी महादेवसँ एक दिन कहलनि जे सभक ननदि अबैत छैक। हमरा सेहन्ता होइत अछि जे ननदि अबितथि। ताहि पर महादेव कहलनि, अहाँ ननदि केर भार नहि सहि सकब। तखन गौरी कहल, एतेक लोक कोना ननदिक भार सहैत अछि? हम किएक नहि सहि सकैत छी? महादेव तुरत अपन बहिन असावरी देवीकेँ बजाओल। असावरी देवीकेँ पैरमे बेमाय फाटल छलनि। ओ हँसी-ठट्ठामे गौरीकेँ ओहि बेमायमे नुकाय रखलनि। ओही बीचमे महादेव आङन अयलाह। गौरीकेँ ताकल, किन्तु गौरी नहि भेटलथिन। गौरी बेमायके भीतरमे कनैत छलीह। महादेव अपन बहिन असावरीसँ पूछल, अहाँक भाउज कतऽ छथि? ओ कहलनि, हम नहि देखलियनि अछि। महादेव परम चिन्तित भेलाह। आशावरी देवी अपन पाएर जोरसँ झाड़ल। गौरी भट दऽ खसली। दुनू प्राणी भभा कऽ हँसऽ लगलाह। एक दिन महादेव बहुत रास माछ आनल। गौरी विन्याससँ माछ बनबौलनि। ननदि आशावरीकेँ कहलनि जे अहाँ धी सुवासिन छी। पहिन अहाँ खा लिअ तखन हम सभ खायब। ओ माछ खाय लगलीह। गौरी खण्डक खण्ड माछ हुनका देने जाथि आ ओ टपाटप खयने जाथि। एहि तरहेँ आशावरी देवी सभटा माछ खाय गेलीह। बेचारी गौरीकेँ काँटो कनखुर नहि प्राप्त भेलनि। आब गौरी अकछा कए महादेवसँ कहलनि, आब हिनका विदा कए दियौन। एहन ननदिसँ हम बाज अयलहुँ। महादेव हँसय लगलाह आ कहल, हम पहिनहि मना करैत छलहुँ जे अहाँ ननदिक भार नहि सहि सकैत छी, किन्तु अहाँ जिद कए देलहुँ। एतबे दिनमे तंग भए गेलहुँ। किछु दिन आओर रखियौन तखन सभ सेहन्ता पुरि जायत। गौरी नेहोरा करय लगलीह, हम गोर लगैत छी, जल्दी हिनका विदा कऽ दियौन, नहि तँ आब हमरो खाय जयतीह। महादेव बुझा-सुझा कऽ अपन बहिन आशावरी देवीकेँ विदा कयल। गौरीक भागिन। महादेवसँ पुनः गौरी एक दिन कहलनि, हे नाथ, सबहक भागिन अबैत छै, अबैत जाइत छै, मामीसँ हँसी-खेल करैत छैक, हमरो तकर बड़ सेहन्ता होइत अछि। महादेव बिहुँसि कहलनि, ननदिक सेहन्ता तँ नीक जकाँ पूरि गेल, आब भागिनक सेहन्ता सेहो पूरि जायत। मुदा हमरा बादमे उलहन नहि देब। गौरी गौरी गंगाजल भरय गेली। खूब जोर पुछबा पुरबा-पछबा बसात बहय लागल। हुनका अपन कपड़ा सम्हार नहि रहनि। कतबो सम्हारथि तैयो आँचर उधिया जाइन। गौरी लाजे कठौत होमय लगली। ओ महादेवसँ कहलनि, देखू तँ हमरा ई बसात आब आब बेनग्न कऽ देत। महादेव कहलनि, ई बसात, पुरबा-पछबा अहाँक भागिन छथि। ई लोकनि अहाँक सेहन्ता पुराय रहल छथि। दुनू गोटे मिलि कऽ अहाँसँ हँसी-ठट्ठा आ धूर्तता करैत छथि। हँसि कऽ गौरी कहलनि, इएह! जहिना अहाँक पार कियो नहि पाबि सकैत अछि तहिना सर-सम्बन्धी आ बहिन-भागिनक पार कियो नहि पाओल। आबहु अपन भागिनकेँ हटाउ। महादेवक इशारासँ बसात रुकि गेल। गौरी छिनारि। एक समयमे महादेवक महादेवकेँ गौरी कहलनि, हे महादेव! अहाँ त्रिलोकीनाथ छी। अहाँ चोरनी आ छिनारिकेँ कोनो चिन्ह किएक नहि दैत छियै? अहाँ तँ सभ किछु कए सकैत छी। महादेव कहलनि, हम अहाँक बात मानल। मुदा ककरा कोन चिन्ह देल जाय से अहीं कहू। गौरी कहल, छिनारिक सिंह आ चोरनीक नाङरि दियौ। एक दिन गौरीसँ महादेव कहलनि जे आइ हमरा माछ खयबाक इच्छा होइत अछि। अहाँ माछ खुआउ। गौरी माछ लाबय गेली। मलाह टोलीमे माछ नहि भेटलनि तँ ओ धारक कात विदा भेली। ओतय महादेव स्वयं मछमरबाक रूपमे माछ मारैत रहथि। गौरी मछमरबासँ कहलनि, हौ मछबार, माछ छह? की भाव देबहक? मछबार कहल, आइ हमरा बेचक नहि अछि। यदि अहाँकेँ माछ लेबाक बड़ खगत अछि तँ हमर मोनक बात पूरा कए दिअ। हम मङनीएमे माछ दए देब। ओ अनुचित बात कहलनि। गौरी असमंजसमे पड़ि गेलीह। माछ कतहु नहि भेटलनि आ महादेवकेँ आइये माछ खयबाक इच्छा छलनि। ओ हुनक इच्छा पुरेबाक प्रयासमे छलीह। एहि बीच गौरीकेँ माथ पर सिंग उगि गेल। ओकरा कतबो झाँपथि ओ बढ़ले जाइन। महादेव हँसैत बजलाह, आइ तँ अहाँ देखार भऽ गेलहुँ। गौरी लजा गेलीह। ओ कहलनि, हे महादेव, अहाँक पार के पाबि सकैत अछि जे जे हमरासँ कराबी। गौरी चोरनी। एक दिन महादेव हड़बड़ायल अयलाह आ गौरीसँ कहलनि जे हमरा जल्दीसँ भोजन कराउ, बहुत आवश्यक अछि। ओहि समयमे गौरीकेँ दीर्घ शंका लागि गेलनि। कतबो रोकलनि किन्तु नहि रुकलनि आ ओ शीघ्र ओहि शंकासँ निवृत्त भऽ ढाकनसँ झाँपि देलनि। महादेव झाँपल वस्तुकेँ देखि कऽ गौरीसँ पूछल जे चोरा कऽ ई की रखने छी? गौरी लाजे कठौत भऽ गेलीह। ओ कहलथिन, किछु नहि फुराइन। गौरीकेँ एहि बीच बड़ पैघ नाङड़ि लटकि गेलनि। ओ परेशान भऽ गेलीह। अन्तमे ओ महादेवकेँ कतेक उचिती मिनती कयलनि, हे महादेव, आब अपन भाभट समेटू। हम जे किछु अहाँकेँ कहैत छी से हमरहि पर बजारि दैत छी। धन्यवाद।